लोक आब घर आओर बाहर कतहु सुरक्षित नहि अछि। ओहि दिन हम कतेक खुश रही जे हवाई जहाजसँ यात्रा कऽ रहल छी। आइ हम ओतबे दुखी छी ई हादसा सुनिके। बहुत दुख भेल जे आखिर भगवान केना एहन अनर्थ केलखिन। लोक करतै तऽ करतै की, घरमे कतेक दिन रहतै। तऽ देख सकै छियै तहिना रोपवे पर चढ़ैमे तहिना हमरा डर लागै छलै, लेकिन कोनो साधने नहि दोसर छलैए जे ई जे मल्लिकार्जुन जेबै तऽ पाताल गंगा कृष्णा नदी ओहिठाम एहिसँ गेल जाइ छै। देख सकै छियै कतेक पहाड़ छै, नीचाँ तऽ बहुत किलोमीटर छै, ओ रौदमे चलब सम्भव नहि छै, लेकिन फेर चढ़लहुँ। तऽ वएह दिन सब एखन याद आबै छलै तऽ सोचलहुँ जे कनि किछु झलक अहाँ सबके देखाबी। आओर ई छी कृष्णा नदी, आओर एहि परमे जे बोट पर चढ़लहुँ तऽ सेहो देखियौ हर जगह रिस्क छै, मनुष्यके हर जगह रिस्क लैए कऽ से लोकके चढ़ऽ पड़ै छै, जे भगवानके कृपासँ लोक बचिके घर आबि जाइए। ओ जे चाहथिन जखन चाहथिन, ताहि दुआरे अपन सत्ता, अपन धन, अपन बल पर कखनो व्यक्तिके घमण्ड नहि करबाक चाही, जे कखन ककर जीवनके सूर्य अस्त भऽ जेतै से ककरो नहि पता छै। इएह सब कनि गैलरी खोललहुँ तऽ देखलहुँ। देख सकै छी अहाँ सब जे एक रत्ती एम्हर एतऽसँ मिस हेतै तऽ लोकके बुटियो नहि बचतै, लेकिन फेर लोक की करतै, जिन्दगीके नाम छै चलनाइ, लोक चलबे करै छै। सबटा भगवानके भरोसे एखनो छै, कतबो कोनो सुविधा आबि जायत।